एक भोर से कुट्टी उठा रहल छी हम। भाबा भाका भैंसु सब ढील तकबा म्यारे खेते मोट मोट है के दाइ गे दाइ, कते ढील कहते ई मर्दबा हमरा ढील पटा देला। बाप रे बा, जाइ छी सुतनीपुर वाला लग किनका ढील ताकि देलक। पिलुआ जी का कोट है, मन करे माथा नोच के फेंक दू। बाप रे बा, मन तो करे फेंक दू माथा काट के। हे भगवान, जल्दी जाके हम कहै छी सुतनीपुर वाली के ढील काटे तो मन करे केस काट के फेंक दू। सुतनीपुर वाली दीदी कहाँ एबो करे है से हमरा ताकि दे ढील। सुतनीपुर वाली दीदी की भेल दिल तोरणपुर वाली कनिया? ई कत छै हमरा कते ढील काट है, कनका ढील ताकि दू ना दीदी। हां ढील कोटे है। हां, उ करे हां बोरा बिछ लक, बोरा बिछ लक, रुक। अहूँ के निकलक मन नहीं करे हमरा से ढील ताकि देब त नहीं हैत। एकर से तकवा दै छी। बैठा ना केला नहीं होइ छै, बड़ छतोरा ढील भऽ गेल माथा में। बाप रे, पिलुआ से का कटे है। गे my गे my. लिए हम ताकि तऽ जकरा माथा में एक बार हाथ दऽ दै छै तऽ पूरा तऽ ढीले हम उगटा दै छी बहिन। आ देखियौ ना, हम अबैत रहै छलियै लेकिन ओते से हम चलि जाइत रहै छलियै, कहै छलियै ओ घर में होते या नहीं होते, हम नहीं छलियै, लेकिन आइ हमरा सच ने बहिन अहाँके बड़ ढील हाके है के कि ने यहाँ खेते मोट मोट है। ई बाप रे, राति के तऽ हमरा नींद नहीं होइत रहै है। केना सुते है से बाप रे, घर वाला कहलियै आनि दे मर्दवा के, से मर्दवा सुनैत नहीं रहै है के गरी तेल आनि देलकै। कहलियै ढील मारा दवाइ आनि देला से नहीं के नहीं आनि देला। आ उ सौंसे मुड़ी घरघुराइत रहे, कानर में ढुक जात। हे ई ढील बड़ खराब होय माथा में का खून जे पी ले माथा में घाव कऽ दे है के। आनि दीदी के मतलब हमरा घाव भऽ गेल होतै। देखियौ तऽ गर्मी आगे तऽ कतौ कतौ भऽ गेल हा की कानर में ढुकि जा। कथी करे, बदर खसुआ आनि कऽ नहि दे हमरा। तेल में दवाइ कहलियै आनि देला, गरी तेल तऽ आनि लेने छी अपने हम, आ कहलियै ओकरा आनि दिअ तऽ नहि आनि देलकै अभी तक। हे सच्चे कनिया बड़ ढीला के की कहै छ हमरा। बाप रे बा, ताकि दू दीदी हमरा ये। हम तऽ कहै छलियै कनिया के नहीं एते ढील दे, माथा में हाथ देली तऽ बाप रे बाप सच सच मिल गेल। आ दूटा के जोड़ा चले हा, दूटा के जोड़ा कनिया अहाँके सास नहीं ताकि दे हा ढील। ई बुढ़िया बुढ़ौरी अपने काम में बिजी रहे तो हमरा केहन के ढील ताकि दे तू। गे ओ कहत रहे सुझबे नहीं करे है, एक दिन कहले ताकि देला तऽ हां नहीं सुझे है ओकरा, कथी करिए हम। गे मियाँ कैसे कहैत रहे बुढ़िया। हाँ से ओकरा आर के कोन फिकिर है। बाप रे, हमरा सबके साउस जे रहै छलै कनिया हाँ। तऽ कहै दे कथी हमरा ताकि दू my ढील, दिन राति बैठ के हमरा उहे ढील उठा देने, नहीं तऽ एली तऽ हमरो बटे रहे माथा में। अच्छा हो दीदी, की होते हमरा ताकि दू, वही ला हम चलि चलि आयब सब दिना की। हाँ बहिन, हाँ यहाँ हमरा घरे आयब सब नहीं दिन। कोई रहते नहीं तो अपना घर से हम सब काम धंधा कर लेबै, अहीं ला चलि एबै। हाँ अपन ताकि दो हमरा ढील उल। एक भोर से कुट्टी उठा रहल छी हम। मोगिया के कहली खाना लऽ के आब, अभी तक नहीं अलै। आँय आधा से बेसी उठा बोरा में केस केस के साइड में धऽ देने छी हम। आँय मोगिया के कहली खाना लऽ के आब। आँय 12-1 बाजि रहल है। आँय एकरा ध्यान नहीं हमरा पर। जाइ छियै सब बोरा धराइए गेल है। आब कनिका ई बोरा लऽ जाइ छियै घरे, खाइयो लेबै, कनिका सानियो लगा के भैंसी पठरू सबके खिया देबै। आँय मोगिया के हमरा पर सुरते नहीं है। गेतैया गेतैया नाश्ता बना देलियै, जाइ छी अपना घर वाला लऽ कऽ खिया देबै आ तब हम चलि गेल है के कुट्टी उठबऽ लागी जे अभी तनी नहि एलै घर, ताहि दुआरे कहलियै जाइ छी लऽ कऽ आ खिया देबै आ चलि एबै। बाप रे बाप, हे सुतनीपुर वाली, सुतनीपुर वाली घरों में नहीं है, कतऽ चलि गेलै? गर्मी लागि गेल है कुट्टी उठाबिते उठाबिते, बोरा में तभी से धरिते छियै। एक भोरे कहलियै एकरा खाना लऽ के आबऽ, घरों में नहीं है, कतऽ गेली नहीं गेलै, होते बुझाइ केकरो अगना में कुछो करे। आँय आ अभी तब एकरा से बतियाइ छी हम। बाप रे बाप, कते गर्मी है। भैया हाँ कथी भेला? कहलखिन दीदी कतऽ छनि? दीदी? हाँ हम अपने एक भोरे से कुट्टी उठा रहल छियै, खाना बिन पूछ अथी भूखले प्यासले एकरा कहने रहियै खाना लऽ के आबऽ, कतऽ गेली नहीं गेली, हम एकरा ठिका लेने छियै। कहले ढील तऽ ताकि दीदी हमरा बड़ कटे है ढील। ढील भऽ गेल है? हाँ। दू तोड़ के तऽ कैला नहीं कहै छी घर वाला बुढ़वा बुढ़िया के कनिका ढील मारा दवाई बाजार में से कीन के आनि लिअ। ई नहीं आनि दे कहलियै कई बेर। हटियो लगी है बगले में, हटियो से नहीं आनि दे है। कहलियै आनि देला तैयो नहीं आनि देला। नहीं आनि देलक है? नहीं, कहलियै इहे ताकि देथिन तऽ। नहीं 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 नहीं, हम अहाँके देह में कनिया केना भीड़ जेबै, केना तकबै हम? ए की भऽ गेलै, ताकि देथिन ना। ए, तोर गाछ अच्छा लाबक नहीं कोनो बात। हम अपना सास के हम अपना घर वाली के बड़ ढील ताकि दै छियै, एकरो माथा से हुआइत रहै है तऽ कहैत रहै ताकि दिअ तऽ ताकि दैत रहै छियै। कथी भऽ जेतै? बाप रे बाप, सही में कते ढील भऽ गेल है। ई नहीं पूछू। हाँ। बाप रे बाप, सौंसे माथा घुरघुराइत रहै है, कानर में ढुक जा, ओ। एक से एक कटैत रहै है। तऽ इहे ढील तकाब हमरा कनिया से अबै छी ने? हाँ। ओहो, बुझाइ- काल्हि आयल रहियै। काल्हिो खुना आयल रहियै? हाँ, काल्हि आयल रहियै, आइ पता नहीं कतऽ चलि गेल है। बाप रे, लिखो कते ढील कते हाकि देने अहाँके मुड़ी में से गत्तर गत्तर खाली लिखे नजर अभी। बाप तऽ ताकि दियौ ने, ओहि दर तक अबै छी हम नहि। ए बढ़िया जकाँ ताकि दे भैया। तऽ बढ़िया जाके हम नहीं तकै छियै, हमरा हाथे हर रोज एना ढील तकायब, एकोटा मुड़ी में ढील नहीं रहत। आइ तऽ हम सब दिन एबै। सब दिन आउ ना, फुदुर फुदुर ढील अहाँके मुड़ी में करी है। बाप रे कते कोटे है बाबू हो बाबू एते ढील अहाँ के मुड़ी में हाइक देने है से की कहू। कन्या कन्या दिल तोरन पुरवाल के एकरो कनको लाज न होय कहत भाबा भका भैंसु से ढील तकबब है एकरो ते लाज नहीं होय है। एक तो ओकरा लाज होबे न करे आ भैयो के नहीं लाज होय जाइ छै सुतनी पुरवाल के कहैला कन्या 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 इहे न कहबै भौजी। हां कहू ना कतऽ गेल छलियै या? गेल छलियै भैया के खाइ खलक कतौ नहीं मिलल तऽ घुरि कऽ चलि एलियै। भैया के देखलियै गाम पर? गाम पर एके मतलब घर रहे के? हां। आ कथी कर छलै? से बात नहीं रुक कहै छी अहाँके। कहू ना। दिल तोरन पुरवाल नहीं है? हां। दिल तोरन पुरवाले ओकरा बैठ कऽ आ ढील तक आबे है। गई मैं गई मैं। हां। गई तिया गई उ त भैंसुर लगले ओकरा ई भाव भग ढील तकबै छलै दुनू। इहे बुझियौ त गई त भैंसुर भका दुनू नैन पटका क क के आ ढील तक हां ही करे है। गई मैं गई 100 दिन में हम छोड़बै नहीं हम आ एकरा छोड़बै दुनू के हम मारबै खसाइ खसाइ। हां भौजी हमहु कहली के देख के हमरा आंचल लग गया हम भाग ले अपन जाची भौजी के कहल। गई मैं गई बौआ हम भने हमरा टाइम पर मिल गेला भने कह देल चलू त आई 100 दिन के त छोड़बै नहीं मर्दाबा के छोड़बै चलू त। हां चल हम कहै छी। कनिया है मुड़ी के नहीं हिलाओ वहां एना के करहु। ठीक। बाप रे बाप भौजी आ त कथी देखियौ भौजी देखियौ अहाँ के झूठ बुझा छल हमरा बात ना। गई my गई त सब देखै छियै? हां देखियौ केते हंस हंस के ढील टका रहल है। गई मिया गई। हां केते ढील भ गेल है। हम त कहै छलियै झूठो कहि रे बजर खसुआ रे मनसा तोरा के देबे भिरले भाव हो तो तोरा ए तोरी के ढील ताकैत रहली। गई त आइ के 100 तू त काहे तू आयल छली ढील तक वाला तोरा कते तोरा ढील फेर गेल जइ हमरा साल तक। एहन कला बात बात छी दीदी। गई त हम आयल छले सुनू ना दू तोरी के बात सुनू ना पहिने। हम सुनियै दू तोरी के अहाँ नहीं रहलियै ने खाना लके नहीं गेल रहलियै त हम कहली कतऽ चलि गेलियै अता के खोजै छी अहाँ के त नहीं रहलियै बात बुझलियै त ताले में हल्ला कऽ देलकै। त हम रहबै त भाव होते भाव के त भीड़ नहीं मुश्किल बात है। ताइके देली त कथी भ गेल? कथी ताइक देतै हैं? दू तोरी के अरे बजर खसो तो केना ओकरा भाव भगत ओकरा भीड़ देलियै देह में। दू तोरी के ढीले त करियै ने। हां जे बात बच काहे खूब तहार आइ छल ढील तक वाला त हां ताक देली किन ताक देली? त ताक देली लेकिन हम नहीं छले अंगना में त हां चलि जेतै केने घुरि क किने कैला आ भैंस तक आबल के त की भ गेलै? अहाँ के त लाज शरम एक रति नहीं होइया। है कथी के लाज शरम? कथी के लाज शरम? अहाँ के कोना मां घर में चोरी के लिया है? चोरी करे के बात नहीं भीतर चले खींच के ल जब दूर के त कथी कोन हाल होत? अहाँ के खींच के ल जब ओहन बात नहीं बात। ओ उनका सीना जोर चोरी आ सीना जोरी कर छी अहाँ। हां आरो हमरा सौती चुपू ना। देखि एहनो एहनो मौगी होय है के हां ई बात खसो एक रति लाज शरम नहीं होय। हमरा के लाज के शरम होत? घर हम नहीं रहबो तोरा हम भगे छौ चो। ए सुन ना कथी तोरा कहलियो खाना लके आब आ खाना लके एनी से लके आबै छै ने पेट बनै छै ने। खाना लके हम गेल छलियै हम एकरा ढीले ताकि ठीक है त कहया भाभी कोनो खराब बात नहीं कही नहीं कहली बौआ कोनो बात भेलै हैं अहाँ मन के चल नहीं छले भाभी त अहाँ के चल जाइला त उ चल जीते अहूँ टाका लगलियै। दू तरीके हम कहलियै माथा हुआ था ताहि दुआरे दू तीन टा बीस देलियै त कोन कोन अन्याय भ गेलै? अन्याय नहि भेलै त भाव भैंसुर कहूँ ढील तकलकै या से बात नहीं बौआ एकरा उहे मन होय त अपन रह हम अपन जाइ छी हम नहीं सुनू ना हम नहीं ना हम नहीं छी रहऽ वाला सुनू ना हम नहीं छी रहऽ वाला। हे नहीं कोनो चीज गलती करियै ये